अंकल। हाँ, की भेलै जनरेटर? काम सब भए गेलो। भए गेल तऽ जिरा ले, दम मारि ले। आ कहलियै जेबै तऽ मेला देखै लए, पार्टनर सब जाइ छै, सब कोइ जाइ छै, मेला देखै लए जेबै। मेला जेबी देखै लए? हाँ, काम धंधा भए गेलै, कहलियै कनि केला ओना जेतै, मेला देख लेतै, चलि आबितियै। पैसा तैसा नहि कोन छै। मेला जेबी? राज राज मे लगै छै मेला बड़ी नीक। तऽ राज बिराज मे कि? ओतऽ मलकपुर मे जग लगै छै। ओतऽ दोसर दिन जेबै। ए, तू यानी कि धामे तीर्थ पर उतरि गेली यार। हाँ, जाय दिन मुल्क गोरक जाय गेलै, सब दिन जाइ छै, हम नहि गेलियै कहियो ने। तऽ कथी कहै छी, कथी? अंती, मेला देखै लए जाइ छियै, काम धंधा भए गेल सब। सब काम धंधा भए गेल? हाँ, सब कए कोनो लेलियै। जरूरत नहि छै मेला तेला देखै लए जाइके, बुझलियै ने? चुपचाप जाउ, आओर काम सब छै, कपड़ा सपड़ा जे सुखा जाओ, जाउ। देखियौ अंकल, केना केना करै छै आंटी को। एरो नीके कहै छौ रे। नहि जाय काम छै मेला तेला जेबै छोड़ा संग। एकदम माय बाप पहिले छोड़ के चलि गेलियै, अखनी आवारा पानी करबै तऽ की कहतै हमरा से बुझै छियै? चाचियो छै एकटा, नहि सम्हाल के राखना। ए, तू अखनी नहि सुधरबी तऽ कहिया सुधरबी? बूढ़ मरे। आब देखो अंकल, तोहर बेटा जाइ छौ सब ना, हमरा छोड़ि दै छौ। हमरा ते काम धंधा सब भए गेलै, तऽ आब जैने तोहर बेटा तैने हमहूँ ने छियौ। हमर माय बाप नहि छै तऽ आब की करबै हम? तोरे चरण लए कऽ लेबै। से तू कुछो बुझै छी कि नहि बुझै छी रे? हमर बेटा फेर हमर बेटा ने छियै रे, ओकरा बाप छै, माय छै, ओ तऽ कतहु जा सकै छै, कुछो कए से सकै बुझतै छै। आ तोरा नहि बाप छौ, नहि माय छौ। बाप मरि गेलौ, तोरा जन्मली छठिहारे दिना, आ दूध छोड़बो ने केली सरिया का, माय गेलौ मरि। नहि तऽ अंकल, तोरे ले रहै छियौ, आब तोरे लए कऽ मानै छियौ सब ने, बाप माय तोरे छौ। आब तऽ हमरो कम से कम नसीब सुधारि दे ने। हाँ, भए गेलै नसीब सुधरल, नहि सुधर छै, एते काफी नहि छै घर में राखि कऽ एते बड़का करली। दिया से भी जवाब माय तऽ एहन बड़ा खेली बहरेलो जे छोड़े तऽ पेड़ा नहि भेटलै ओकरा। कमती मत सालो भरि बरखियो मनाना चाही बापके, ओहो नहि केलको, तुरत उड़ि गेलो बेपाता। बाप गेलो मरि आ माय गेलो उड़े। एकटा बात देखियौ आंटी, हमरा नहि पढ़ाबै छी लिखाबै छी, अहाँ अपन बेटाके सब ने स्कूल भेजै छियै। कहू तऽ हम केना के नसीब सुधारबै, केना के अपन जिंदगी बेर भेलै भेलै, एते कहू नहि बाजै ले एकरा, ओहो ओते बहुते कर दै छियै। ओते जे ओते बजै नहि छी से करै तोरा कुछो दिन दशा लगल छौ बस। नहि अंकल, सब ने आंटी मारैत रहै छै, काम धंधा कराबैत रहै छै। तऽ मारै छौ कथी लए रे? काम नहि करबी तऽ तू कनि बैठ के आराम करबी रे? सब ने तऽ काम करै छियै अंकल, हम तऽ आब की सब करबै? दिना खेबो ने करै छी तीनू छाँक रे। खाय पिए ले जो बोझ जाओ, जल्दी करो। तू तऽ तोहर तऽ बानिए देखै छौ केना ने केना भेल चलि जाइ छौ रे। नहि अंकल, हमरा बाजार जेबै कनि, हमरा पैसा नहि जाय काम छै, कहलियै जे ने। कहै छौ आंटी से करी। नहि जाय काम छै आ आ पैसा तैसा नहि बेसी छै। भाषण नहि छोड़। अंटिल जाइ छै, अंटी मारैए लगै छै। पढ़ लिख के तू की करबी रे? एकटा कोइ ना कोइ सिफारिश कए देतै एक ठीना। हमर बेटा पढ़िते छै, बड करबै तऽ ओकरा सिफारिश करा कऽ हम कोनो सरकारी काम दिएबै, आ तोहू जे तैयार हेबी तऽ तोरा के सिफारिश कए देतै? हाँ, सबको वएह काम करबे भाई। अंकल अखनी कोइ एक देब ने सिफारिश करतै, कहतै सात गो बेटा छौ तऽ सातो टाका हम सिफारिश करऽ पड़बौ। अंकल, सरकारी स्कूल में नाम लिखा देबो हम। कोनो जरूरी नहि छै पढ़ै लिखै। आब बहुत बड़का भए गेलै, आब कनि दिन मे अपन बियाह शादी कर देबै, भए गेलै। नहि छै करे के कोनो जरूरत। बियाह बियाह कतऽ करतै? अखनी नहि, बादमे हाँ, करबै। बाद में अपन उड़ारि के लए लाबे, बियाह में खर्चा पड़ै छै ने। हाँ, जहिना माय करलकै तहिने। आब देखियौ आंटी, अपन बेटा या हमर बेटा दुनू तऽ भाइये भेलियै ने, एके भाय ने भेलियै, दुनू गोरे निमहै छियै, तऽ तहिना ओकरा पढ़ाबै छी तहिना हमरो पढ़ेबै तब ने हेतै। बात नहि बुझै छी तू रे, बड़ा बजै छी। तोरा धैले चार धार में मुँह में कहै छौ नहि माय सुनै छी। लड़के छै। मुँह लगा उठै छी रे? की कहै छौ? बात के सवाद नहि करै छी। नहि अंकल, बेटा हमरा तऽ हमर छियै सब तऽ ने उ तऽ चलतै, आ तू तऽ हमर जन्मल नहि ने छी, हमर हाँ। धिया पुता नहि ने छी से रे। नहि बुझै छी। जब नहि छी तऽ तू घरो के काम अखनी राज घर करऽ से पड़तौ। निकाल दे तऽ के देखत? हमरा आर तऽ ओ देखै छियै। खायल गेलियै अंकल तऽ आंटी छिपा फेंक देलकै लात लाग, ओना नहि खायल देलकै। काम धंधा पठाबै छै सब ने, गाय माल चराबै छियै, कुट्टी काटै छियै, की करबै हम? तू हमरा तामस चढ़बै छी रे? तू तामस चढ़बै छी? अरे, एक कर कम खा के जी कोनो भाज तब ने आगू आगू में लोग बनबी। तू नहि सुधरबी रे? तू एक कहै छी एतने खाय लए दै छै, तोरा शरम नहि छौ एको पैसा रे? अंकल, भोर में गेलियै हम, काटि के कुट्टी काटि के एलियै भोर में। हम कहलियै आंटी, खाय लए दियौ हमरा। खाय लए देलकै कनि। आइ खाय देने रहू ने। हम अपने से खाय खेलियै, अपने से लेलियै छिपा गाड़ी में इएह लेलियै। कहलहुँ ने, खा लिअ अपने। आई आंटी एलै ने, कहै छै कथी छियै कुट्टी काटलियै, एकदम धए के गोरियाबऽ लगलै, मारऽ तऽ कुट्टी लगलै हमरा। ए, मारे मारे लागै छौ। देखै छियै अंकल। ला दै छै। मारे लागै छौ। मीनाक्षी ने गधा नहि खड़ा भए गेलै। कुट्टी मीनाक्षी ने कुट्टी नहि काटने रहै, हम कहलियै कि कुट्टी काटि लिअ तक। डेढ़ होइत रहै, दए दिअ, दए दिअ रे, डेढ़ होइत रहै छै हमरा दुनू प्राणी के शैतान रे। काम करैत रहै छै ने, तऽ इतना खाइए। भए गेलै अंकल, हम कोन काम नहि करै छियै? आदे कोनो मारि काम नहि करै छियै। सब काम करै छियै हम। काम करै छी। दस छौ तोरा हैं नीक से करबी तब खाय लए मांगे छी खाय लए नहि दै छै तऽ गोटी लत्ता लगा कपड़ा कऽ नहि नहि छै। देलू खाय लए बहुत ना केना गेलियो तऽ दिन से ना नहीं एलियो ना कोन जींस लेने एलऽ 6 महीना से कहली तऽ एकटा ले देलियो ना। आइए ना लेलऽ, 6 महीना पहिले तू जींस न लेलऽ, भागि गेलै अखनी। आब उधर के दोसर कोई जींस पेंट देलकै तऽ पहिनै छियै अखनी। मुँह धोबा भए गेलो। भेलै ना। अतने दिन में, अतने दिन में धोबा भए गेलो। पैसा कमा पड़ले बुझबी हाँ। एकरा तो दे दै छियै। लोगन धिया पुता में जखनी आबै छै अंगना तखनी मारै छै तोरो। आवारा बने के छै। नीक कर दू तऽ देता ना। हमर माय बाप रहते तखनी केना करते तोरो? कथी मरी मारी में आबा गेल कथी मर गेल, कथी मर गेल, हमे उड़े गेल दिया ता दिया। से बुझै छै। तैला के ना बाप माय मारि कते देले खुआ छै तोरो पिया बाप। कऽ कर देने। इतने टा से ये ऊँट नहीं खड़ा बने लियो बिना खिएले पिएले रे निर्लज कहाँ के रहता। एकटा बात सहते ने ताते दादे पुरखा नहीं जवाब दैत रह। केना के ने सही छै से जे गप। कहतो से, जे आंटी कहतो से करऽ पड़तो। बीच में बजबी तऽ आब तोरा हम बड मारि मारबो से हम कहि। सब गप करै छै आंटी के। आंटी मारिते रहै छौ 24 घंटा मे। आइ कखनी मार छी, कखनी मार छी, कखनी मार छी? नहि मारै छौ तबो कहै छी मारै छै, नहि मारतौ। मारिते रहै छी। काम एकोटा लाइक वाला करबे ने करै छै। अखनी छोरा से मेला जाइ छै, कहै छै जे मेला तू नहि जा दै छै, मारै छौ तो। बहिते छी मेलाके नाम नहि बिसरली रे। मेला में लफुआ बनै नहि छै। बिसरबी, चलो आवारा रोड के बनबी। नाम अथी करते। कते केना लगतै मेला मे आबै? बिया संगे गया दारू पी गा दुनिया उड़े भी दुनिया। कहिया उ गाजा पी लियौ? पर बजै छी मुँह लगल डर जग नहि छौ। तब ना एकर एकर बाप माय के जो न मुँह की लागै छी, जो न काम करिया, जो न काम करिया, जो न। काम तो सब क्या ले लियो। लागे जो न मार खाइ छै, इतना खराब भेल छी, जो न काम करिया रे, जो न, जो न। जेना जो न काम कर। माय बाप के नाक कटल छै तेना तो गाछी कटेतै, तहिने अथी करै छै। रे कथी के रोदना छी? रोदना कथी के छी? कानै छै देखो ने। कथी के रोदना छी? खा लिया, खा लिया, खा लिया रे। नहीं गो। रोदना कथी के छी? काम बढ़ गेलै के? नहीं गो कर। आ जा ने कहियो काम जा ने। डरे लाजे नहीं छै ने। हम अपनी सबटा टोटल केस एना के उखाड़ लेबो सबटा। ना ना राम खेलन। ना ना खेलू। छोड़ दे, राम छोड़ दे। खेलन छी रे। कथी ले छोड़ा गेन को मारे छी रे? मेरा लगल उठे छै, मारै छै कहाँ समझाबै। लियो दोसर काम से तोरा काम छलै तोहर कने दुनू प्राणी मिल के लड़िया आबै छै एकरा रे। तोरा गेन रे। हे कहाँ मारै छी? बहै से गेल छै। धिया पुता के कोन शासन काम देबै। गलती केलकै ही रे? छोड़ा के जे तेल भरि चला गेलै रौद मे। करिते रहै छै काम गलती, बड गलती करै छै। एकेटा नीक करै छै, 10टा बेजाइए कोन करै। काम गलती करै छ रे? काल्हि नहि दै छै घर मे, अंगना मे। रे रे कनियो तऽ रहम राख, आखिर भाय के बेटा चोरी भाय बेटा दूध के पारे पर चढ़ा के राखबै। दुनू आंटी अंकल मारि मारि के हमरा देखै छी दिशा दशा केहन करने छै। अरे कमती में विचार नाम के चीज नहीं छै। हम की कहू भैया, मन उड़ा दै छै। कथी मन उड़ा दै छै? एको एको रत्ती रत्ती बेकल नहि नाम छै। नहि लै छै नीक से। अरे भाय के बेटा बेटी है जे स्कूल केहन अपना बेटा के पठबै छै? एकरा कथी कथी छै? ई सब रहलै पढ़े वाला आब। अरे आब नहि रहलै पढ़े वाला, लेकिन पहिने से रहे ने पढ़े वाला। तै टाइम में कदरिए जो तऽ जेबे नहि करै छलै। नहि गलती जाइ छै। हमरे छै। नहि जाइ छलै। ठठिया ठठिया हो 5 क्लास पढ़े। नहि जाइ छलै कि तू जा नहि देली? अपन बेटा के भना पठबै छली स्कूल आ एकरा तू जा नहि देली। हमर तऽ अपने सुति अनपढ़ गवार बना के राखली। कहियो एकरा। ने मारै छै ओकरा गो, कहियो ने मारै छै। आ ई जे खाय लए मांग छौ कि दुनू प्राणी मिल के लड़ियाबऽ लगै छी। है नहि मारलियै भैया, केना के मारबै? तू नहि बुझै छ। एकरा कथी कथी फिकर चिंता छै? हाँ, फिकर चिंता तोरो न बेटा तोरा छा। पड़तै तऽ ने बुझतै। तोरो जे हालत गंभीर कर दे तोरा, तू तते काम कर दे ने तोरो के सब चीज बुझै छियै हम। अरे चल रे, चल चल। कतऽ जेतै? नहि जा जेतै। जा दियौ, जा दियौ। कतऽ जेतै? चल रे चल, तोरा होटले में राखि देबो नौकरी, तू मजा से भरि पेट दोनों के खेबही ना। हाँ, हमर खर्चो तऽ कतऽ पेट भरतै ओकरा? हमरो के नहि छै दियाद रे, नहि छै ओकर राखे वाला, नहि छै करे वाला। के न राखल तोरा रोकना रही? छोटे से राखि तऽ पोसली छोटे से तकर मतलब? एतने टा से ये पोसि के एते टा भेलै। तऽ छोटे से पोसले एकर मतलब कि अनपढ़ के बाद बनबेला अपन काम करे खातिर? सब काम के लिए स्वार्थ अंकल खातिर। सब काम के लिए बाप माय के काम नहीं करे दियो। की बजै छै? ठीके कहै छी। अरे एकरा कहियो कहियो महसूस नहि भेलै जे अपन बाप माय नहि छै। एक लेकिन खायल तोरा मांगे छै तऽ दुनू गोरा मारै छौ। भैयारी के बेटा समझ के एकरा तू दुख देली तोरा। दिमाग जो जाहि ना सुख भेटतो तहि ना रही। एते टा करि के कोनो फायदो जो भेलै ए, बुझि गेली। विदेश जाकर रुपैया कमा के देखियो तोरा के मकान बनेतौ तब हेतौ। जो ले दो भैया ओकरा तो ही ले दो चल, तब चल। राखि दियो, राखि दियो जो। ए एकटा गप बुझै छियै कथी इंसाफी नहि जाइ छै कुछो रहै तऽ फ्री के नौकर रहै। फ्री के नौकर खेबे नहि करै एक मुट्ठी एतै घुरि के लेकिन छुट्टी काम राज करी हे भाय के जन्मल छी मामत लगैत रही आब आब सोचै छियै छोड़ा चलि गेलै हम बोला के जाइ छी लाबै नहि बोला के लाब ओकरा कतौ ने पेट भर दे चलि एतै छोड़ दे नहि एतै ने तब बोला के लाब। विचार करऽ पड़ै छै हेतै ने? मनुष्य ने अपन बेटा तेहने तेहने भैयारी के बेटा ठीके छै की कहै छै नहि कोनो एतै काम ने करै तब छलियै थोड़ा भूखलो रहै छलियै तऽ काम करै छलियै खाय लए मांगै छलियै भाते ने खाइ छलियै की कोनो मेवा मिष्टान लाबि कऽ दै छलियै ओकरा खाय लए ठीके छै नहि एतै ने एक दू दिन मे तब लाब हेतै हेतै देली ताब भने भैयो लए खेतै हँ खेतै लिए जा।